करू। सदस्य छथिन, जते भी लोग छथिन, सबके हम शुभकामना दै छी। और आदरणीय संसद हम हमरा सबके बड़ा भाई प्रभात झा जी छथिन बैठल एहिठमा, हुनकर हम अभिनंदन करै छी और बहुत बहुत हुनका धन्यवाद दै छी कि हुनका वजह से आइ एहि मंच पर हमरो आबयके मौका भेटल, सौभाग्य प्राप्त भेल। बहुत बहुत आभारी छी हम। कनि हम लेट भऽ गेलहुँ, एलहुँ तऽ हम दिल्लीमे समये पर, झूठ हम बाजै नहि छी, लेकिन कोनो कारणवश रहै जे 4 बजे आबयके रहै, लेकिन कोनो वजहसँ लेट भऽ गेलियै। काल्हिखन हम रही भोपालमे मध्य प्रदेश सरकारके फंक्शनमे, जाहिमे बड़का भाईके नाम सेहो हम मंत्री जी लेलखिन, तब कहलियै तऽ हमर बड़का भाई छथिन, तऽ हमरा बड़ा गर्व भेल। हम मैथिल छी, मिथिलाके छी, हमरा अपनो पर गर्व होइए कि हम मिथिलाके छी और मैथिल छी। और भगवान से हम विनती करै छियै कि सातो जन्म जन्मी तऽ हम मिथिलामे जन्मी और मैथिली। आइ एहि मंच पर आदरणीय रविन्द्र जी के सुनलहुँ, हुनका बचपनसँ सुनैत रही, आइ देखैके मौका भेटल। चंद्रमणि जी के सुनलहुँ, रंजना जी के सुनलहुँ, सुनि के मन आनंद भऽ गेल। मिथिला के जते भी वर्णन कयल जाय ओ कम छै, एहिमे तऽ कोनो दू राय नहि। पान मखान, संस्कृति, सभ्यता, एक से एक कलाकार खानी छै मिथिला में। हमरा अहू बात के बहुत गर्व है। हम भाई साहब के आशीर्वाद भऽ गेलै हमरा पर कि जे हुनका लिए हमरा भारत सरकार से पद्मभूषण मिलना चाहिए। हिनकर बहुत सहयोग रहे और आइ ओ सफल भऽ गेलै बात के। हम चाहै छी हिनका जोरदार ताली से स्वागत कयल जाय। हम काल्हि फेर हम कनि बीमार भऽ गेलहुँ, ओहिठमा फूड पॉइजन भऽ गेल हमरा, जकरा अपना सब कहै छियै जे पेटमे खराबी भऽ गेल, ओहि वजहसँ कनि बीमार रहलहुँ काल्हि। लेकिन प्रोग्राम तऽ रहै, 2 लाख आदमी रहै ओहिठमा, गाबऽ पड़ल, तैयो बहुत दिलसँ कोशिश केलियै रहै कि या तऽ 2 लाख आदमी अपेक्षा करैत रहै ओहिठमा,